सुप्रभात, राधे राधे, जय श्री राम। आइ हम मिथिलाके किछु खास चीज देखा रहल छी अहाँ सबके। मिथिलामे जखन सत्यनारायण भगवानके पूजा होइत अछि तऽ पार्थिव महादेव, बुढ़बा महादेव बनै छथिन। ई मिथिलानी सब एक हाथसँ बनबै छथि। आइ काल्हि ई विलुप्त भऽ रहल अछि बनेनाइयो आओर एहन एक हाथसँ बना कऽ सिखनाइयो। हम गाम आयल छी तऽ हम सीखैके कोशिश केलहुँ हेँ। देखियौ, दुनू हाथे पहिले शेप दऽ रहल छथिन। पहिले गोल केलखिन, तकर बाद नाम कऽ रहल छथिन आ तकर बाद 2-3 उंगलीके बीचमे एक हाथसँ ई महादेव बनै छथिन। आओर ई महादेव बनेनाइयो एकटा सुन्दर कला छै, हमरा सबके सिखबाक चाही। आजुक बच्चाके तऽ बुझलो नहि हेतनि जे शहरमे रहै छथि। गाम घरमे तऽ पूजा पाठ होइत छै तऽ सब बनबै छथि, मुदा शहरमे आइ काल्हि फोटो राखिकऽ पूजा होइ छै तऽ मिथिलामे शालिग्राम भगवानके राखिकऽ पूजा होइ छनि, सत्यनारायण भगवानके। आओर ई बूढ़ा महादेव बनै छथिन। हमरा सीखऽके मौका भेटल, सोचलहुँ अहूँ सबके देखा दिअ। फेर भेँट करै छी। राधे राधे।